पहिले हम आयल छियै, 1 किलो दे तऽ पहिले 1 किलो दे तऽ। अरे ओकरा हमे रख ना, ओकरा 1 किलो ओकरा दे ने। ओकरे दै छियै। हां, 1 किलो लेतै तऽ। 1 किलो तोल जल्दी। हां, तोरा दै छियौ, रुक रुक रुक। रुकबे कथी का? सब्जी दै छियौ तऽ रुकै के। हां, हमरा के कही न तऽ। छिनै छी, ओकरा दै छै तऽ तू किया छिनै छी रे? हमहूँ लेबै 1 किलो। ले। 1 किलो लानो। सबसँ पहिले लिअ। ए छोटका। ए, अच्छा, उठबे हम। मोट खिगिर का मोट ना रे। हैं? ले ले ले। खिगिर का मोट ना रे। पहले हम आयल छी, हम पहले 5 किलो भिंडी का। धिया पुता से मुखी लगबै छै, पहिले हम आयल छियै तऽ। हमरा से बात चुप चुप चुप। पहले हम कहना छी तऽ अहाँ ओकरा दे, ओकरा दे, ओकरा दे। ए ले ले। मागे, हमरा केस बना देबी न? सब्जी लेबै तब न। सब्जी लए के जे पैसा उगरि जेतै तऽ तोरो केस छटा देबौ, ओकरो कॉपी कीन देबौ। चल न, जाइ छियै। नहि गे, हटिया से चलि एलियै, केस बना देबै न? हमरा कॉपी कीन देबी न? अरे सब्जी पैसा कमे लऽ के बुझली, जे सब्जी आओर लऽ भए जेतै न तऽ हम केस बना देबौ, ओकरा कॉपियो कीन देबौ। मागे, पहिले कॉपी कीन दे। अरे सब्जी लिया दन रे, राख दे, पैसा नहि छै। मागे, चल न, पहिने हमरा केस बना दिअ। अरे पैसा कनिया लौने छियै, सब्जी खरीदा न दे, तब केस छँटा देबौ। चल, पहिने हमरा केस बना दे। हँ, तऽ बना देबौ। चल, हमरा कॉपी कीन दे तब केस छँटाइ हमरा। अच्छा, तोरे कॉपी कीन देबौ। मागे, चल, कॉपी कीन दे पहिले। अरे रुक न रे, सब्जी लिया दन। केना दै छै ई? 20 रुपये। ई? 15 रुपये। मागे, हमरा जेबनी खीरा केना दै कीन दे छियै? न। 25 रुपये। बड़ महगा दै छियै अहाँ यौ। बड़ महगा बा। आँय? हमरा बड़ कीन दे न। महग दै छै, नहि लेबै, चल। साग केना दै छथिन? बाप रे, एते महगा! सजमनि केना दै छियै? अरे नहि लेबै, चल जाइ छै दोसर दोकान। जा, आलू केना छै यौ? प्याज? 40। मुरइ? 40। आ बैगन? 30। आ परवल यौ? 40। करैला केना? 40। सब 40 लगल छ। आ ई केना छै? 20। आ भिंडी तऽ सड़ल छै यौ। 10। मिरचाइ केना दै छियै पौआ? 10 टके। आ कदीमा? कदीमा 24 टके। भाव नहि लेबै रे, चल, नहि लेबै, बड़ महगा छै सब्जी, चल, नहि लेबै। मागे, सब्जी तऽ बहुते बाप रे, महगा बड़ छै। महग छै। नहि लेबै, चल, केस चल बना जाइ दिअ हमरा। चल, हमरा कॉपी कीन दिअ, सब्जी तब्जी नहि लेबै, चल। तोरा आरके तऽ मारि कर छी, कोइ केस बना, कोइ फोफी ले। आँय? चल, हमरा केस बना दिअ, नहि लेबै सब्जी, सब्जी बहुते महगा छै। अरे अपन दोकान तऽ लगा लेली। हां, दोकान तऽ लगेलियै पूरा मस्त से। बढ़िया से सजा लेलियै दोकान, और अखन तक लेकिन बोहनियो पर आफत भए गेल छै। बोहनी हेतै, दिल थाम के बैठना। पूजा- देखे कि हटिया लगतै तब ना। पूजा पाठ केने छी कि नहि? एकदम पूजा पाठ केने छी, देखे नहि छी, फूल पत्ती आर चढ़ेने छियै। हँ, सब दिन का सब दिना तऽ अपना के नहा कऽ आबै छी, नहा धोइ कऽ। सर रहा लाबि लेलियै। ए, चल ना, चलते तऽ हुरिया तू सब रहा सर करै छ। देखै छी, एहन पानि और छिटना छै, केला, प्याज, आलू, अरे हरा हरा मुरई, भिंडी, सजमनि और टमाटरो लाबने छियै। सब चीज लाबने छै, अपने एते जते कतऽ गैंकी। एबे करतै कहीं गहिंकी। एकदम नहि एते जेतै। अपने। आब पड़तै गहिंकी क। हाँ, एकदम एते तऽ। हाँ। थाम के बैठ, देखी अपने एते गैंकी। हाँ। लगा दे हटिया। अरे नहीं, हल्ला कर न, कहीं ना आलू परवल भिंडी बैगन हल्ला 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 करऽ कर। पड़तै? हल्ला करे पड़तौ ना। यो करेला लेबे, करेला? हाँ, 40 ताजा रुपये ताजा करेला। करेला। भिंडी लेबे? 10 रुपये, 10 रुपये भिंडी। अरे। आ, ताजा भिंडी छै, ताजा अरे भिंडी। सुन ना, लोग के केला में 12 टा रहै छै, लेकिन अपना में 24 टा छै दर्जन में केला। आ, बिकते बिकते बिकते। बिकबे आ करतै। मुरई लिअ, मुरई, मुरई 5 टका किलो, 5 टका किलो। प्याज साग ले लो, लगले मुरई। प्याज, भिंडी ले लो, भिंडी। आ, देखियौ बैगन कते एकदम हाँ, पानि मारने सजमनि छै पूरा। सजमनि। रौ, कतऽ हल्ला होइ छै? ओतऽ बहुते सस्ता सब्जी, चल न, ओतऽ लेबै। करेला, केसो बनाबै। किलो मिर्चा। अरे केलो के नाम ले ना। केना दै छियै बैगन यौ? बैगन छै 20 रुपये किलो। दऽ दिअ तऽ 1 किलो। अरे चढ़ेबै रे, चढ़ेबै बैगन? ए, चल बाप, ए पानी में दे, पानी। बढ़िया से दिहे तऽ। बेमानियो कए दिअ। ए बेमानी होइ छै कि ना? ए, ई दोकान एक नंबर दोकान छियै, मार्केट के फर्स्ट दोकान, एहिमे बेमानी नहि होइ छै। और लगा, और लगा। कन्हा कोतरा आओर नहि देबै, पिलुआ रहै छै। ए, बीछ के लेने छियै अपना बाड़ी से, चश्मो गिरे छै। फर्स्ट देखै फर्स्ट छियै। छियै। अरे बौआ, तू कथी लेबही रे? भिंडी लेबै। लऽ ले। एगो पन्नी। आ, लिअ, 1 किलो भए गेल। एगो पन्नी दे ना। आँय? एगो पन्नी। आ ओहि पानी में दै ना। मुरैयो ला। पानी, पानी महगा छै रौ। या पानी मिले। हाँ। आ आधा किलो परवलो दियौ। बाप रे। तू भाई नहीं ना छी झोरा झोरा चेक करो झोरा चेक करो दे जल्दी जल्दी दियो सरला आर नहीं देबै नहीं छै सरलहा सब चीज ताकि के लाभ नहीं छै हम आधे किलो दियो कथी कथी लै छी रे हो हां अरे बुढ़बा तोहा छक ना हमरे नाम से करिया बुढ़वा केना भिंडी छ आधा किलो करेला किलो 25 रुपया मुरे मुरे 5 रुपये पीस कते लेबी रे अरे भिंडी दही ने 1 किलो अगला ओना रख न ओता ए रबिया देना पहले पहले हमरा दो। हमरा पहले तो लियो ए कारी हमरा दियो पर हम कहना तो पहले हम अरे एकरा देना पहले हमरा देना आधा किलो पहले ए कारी बुढ़बा हल्ला करबी तब हेतै ले ले भिंडी कहलियो हम तोरे लो ए जल्दी देना हमरा हम कैसो ए, दै छियै। ओकरा देना पहले ए पहले हमरा आयल छै हमरा तो कहलियो भिंडी तोले कते लो ले कते लेबे 1 किलो तोला अरे उ एक के पुआ लता एकरा 1 किलो दे 1 किलो रुक दे ना दिया ना दे रख रे आधा किलो पहले देना रे छोड़ा अपन गए कीचे सब दिन ए वैसे हाथ में लगाबू से का लियो हम ले ले हम पहले हम आयल छियै चुप पहले हम आयल छियै ए, पहले हम आयल छियै 1 किलो तो लेता पहले 1 किलो तो अरे उ एकरा हमे रख न एकरा 1 किलो एकरा देना ओकरे पहले दै छियै हां 1 किलो लते त 1 किलो तोल हां तोरा दै छौ रुक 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 रुकबे कथी का सब्जी दै छौ रुकै के हां हमरा का कही न तो छिनै छी ओकरा दै छै तऽ तू किया छिनै छी रे हमहूँ लेबै 1 किलो ले 1 किलो लान सबसे पहले लिया ए छोटका रख उठबा हम मोट खिगिर का मोट ना रे हैं ले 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 खिगिर का मोट ना रे पहले हम आयल छे हम पहले 5 किलो भिंडी का धिया पुता से भूखी लगबै छै पहले हम आयल छियै तो हमरा से बात चुप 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 तो पहले हम कहना छे त ओकरा दे ओकरा दे ओकरा दे ए ले ले सब्जी ले हां और बोलबा लबे ना नहीं लेबै सब्जी सब नहीं लेबै अरे अरे रुक लिया नहीं है नहीं लेबै सब्जी ए ए ए पहले कर दे ए ले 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 नहीं लेबै नहीं लेबै ने ई भागा तर के 1 किलो भिंडी लेते सब काम खराब कर के 5 किलो लै छलै तोरा चक्कर में भेलो तोरा चक्कर में हम दै छलियै तऽ हमरा चक्कर में कथी भेलै त ए हम सुन कथी भेलै तू एकटा गाय के छोड़ली ना ई पहले बात केना से ले लो ए ले ले ले, पैसा ला जल्दी आ पैसा ले ला पैसा दो ले लब हम ले कोनियो खराब भए गेलो ने छाटि ले तू केली खाली तू केली तू ना तू केली तू केली तू केली ओकरा किया दिया देलियो पहिले ओकरा किया हम देलियो कहलियो ओकरा दे पहिले हम दै छलियै तऽ मंगनी में दिमाग खराब ले ले बहनी पर भेलन झगड़ा कहलियो तोरा पूजे ने क्या केल रही बढ़िया से तू अब ले बेच सब जा चु बेच बेच दो बेच दो अरे तू चल गेली बेच दो बेच दो दोकान लगा देली चल गेली बेच दो पूरा असगर हम ही असगरे बेचबा तऽ जो हुरिया घर पर खेनाइ मिलतौ तोरा देखै छौ केना तू खा लै छियै सब्जी बेचबी तबे तोरा खेनाइ मिलतौ सार बाप के चक्कर में बोहनियो हमर खराब कए देलक आज ई कहै छै खाना नहीं मिलतौ या पहिले तू घर पर फरिया लेबै या फरिया लेबै हम या तू सार कपर जरुआ बेटा हमर दोकानो छोड़ि कऽ चलि गेल आब दोकान तऽ बिकते बेचबै बेचतै के हम असगरे बेचबै गहिकी तते आबै छै कपार पर चढ़ि जाइ छै।